भारतीय रेल यात्री सहित पहिल बेर पहुँचत जनकपुर धाम नेपाल। जी हाँ, यह विषय पर आई बात करऽ जा रहल छी कि जे कोन एहन ट्रेन जे भारतीय रेल पूरा यात्री सहित सीधा नेपाल पहुँचत, तऽ ओही विषय पर आई बात करऽ जा रहल छी। तऽ हमरा वीडियो के संग बनल रहू आ साथे कहब जँ हमसब छी मिथिलावासी पेज के अखन तक फॉलो नहि केने छी तऽ अहाँ फॉलो कऽ दिअ, किएक तऽ मिथिलांचल संबंधी विविध प्रकार के शुभ समाचार या साथे मैथिली में विविध प्रकार के वीडियो लऽ कऽ सेहो हम अबैत रहै छी। तऽ चलू आब लऽ चलै छी पूरा जानकारी के तरफ। ओना हम नेपाली ट्रेनसँ भारत के जयनगरसँ जनकपुर धाम नेपाल तक के यात्रा के वीडियो आ जानकारी बता चुकल छी, लेकिन आइ हम जे बताबऽ जा रहल छी कि जे भारतीय रेल यात्री सहित नेपाल के सीमा में जायत आ जनकपुर धाम नेपाल तक जायत। तऽ आब अहाँके बता दी कि जे IRCT जे भारतीय रेल अइ ओहिके तरफसँ भारत गौरव टूरिस्ट ट्रेन के नामसँ कुछ ट्रेन चलाओल जा रहल अइ। तही के तहत एकटा ट्रेन रामायण यात्रा के नामसँ सेहो चलाओल जाइए, जेकि ओना तऽ ई ट्रेन पहिलेसँ चलि रहल अइ, लेकिन पहिलेसँ जनकपुर धाम तक ट्रेन के जे से संचालन नहि होइ छल बड़ी लाइन के पटरी के तहत। आ अहाँके जानकारिए हैत कि यह साल जे से जयनगरसँ जनकपुर तक के बड़ी लाइन ब्रॉडगेज में ट्रेन के यात्रा प्रारंभ भेल। तऽ आब जे से ई ट्रेन जनकपुर तक सीधा पहुँचत। ओना तऽ रामायण यात्राके ट्रेन पहिलोसँ चलै छल, लेकिन जनकपुर तक जे से सीधा लाइन तैयार नहि भेलाके कारणसँ ओहिठाम तक ट्रेन नहि जाइ छल। ओना सीतामढ़ीसँ वापस चलि जाइ छल आ ओहिठामसँ बससँ जे से जनकपुर तकके यात्री सबके यात्रा कराओल जाइ छलै। लेकिन एहिबेर पहिल बेर हैत कि जे रामायण यात्राके ट्रेन सीधा जनकपुर तक पहुँचत। तऽ ई ट्रेन कहियासँ संचालित हैत आ केना की कतऽ कतऽ पहुँचत ओहि पूरा पर जानकारी दिया जा रहल छी, वीडियो के संग बनल रहू। रामायण यात्रा के ट्रेन राम जी के प्रमुख तीर्थ सबके दर्शन कराओत, जाहिमे कि अयोध्या, जनकपुर धाम नेपाल, सीतामढ़ी, बक्सर, प्रयागराज, काशी, श्रृंगवेरपुर, चित्रकूट, नासिक, हम्पी, रामेश्वरम, कांचीपुरम, भद्रांचल ई सब शामिल अइ। ई यात्रा 18 दिन के हैत या 8 राज्य, भारत के 8 राज्य भऽ कऽ गुजरत आ एक दिन नेपाल के लेल सेहो जायत। ई ट्रेन 8000 किलोमीटर लंबा सफर तय करत, जाहिमे कि 600 यात्री यात्रा कऽ सकैए। ट्रेन के अंदर थर्ड AC रहत, पूरा व्यवस्था आ CCTV कैमरासँ लैस रहत आ पूरा व्यवस्था जे सात्विक भोजन के व्यवस्था, साथमे ओहिमे जे स्टाफ अइ सब सात्विक साजो श्रृंगारमे आ सात्विक प्रकारसँ सब एकटा तीर्थ जकाँ माहौल ट्रेन के अंदर में। पुस्तक पढ़ऽवला के धार्मिक पुस्तक के लेल पुस्तकालय सेहो अइ आ पूर्ण रूपसँ एकटा तीर्थ जकाँ ई ट्रेन में आनंद मिलत आ एहिमे यात्री अपन यात्रा बुक करा सकैए। आ एहिबेर ई ट्रेन 21 जून के सफरगंज रेलवे स्टेशन जे दिल्ली में पड़ैए ओतऽ से प्रारंभ हैत। ओना यात्री पूरा भारत के कतहु अपना रेलवे नज़दीकी रेलवे स्टेशन में जाकऽ एहिके बारेमे जानकारी लऽ सकै छी या अपन बुकिंग करवा सकै छी या IRCT जे भारतीय रेलवे के वेबसाइट ओहि पर जाकऽ जानकारी लऽ। हाँ, तऽ केहन लागल ई खबर? जँ किछु नीक लागल हुए तऽ वीडियो के शेयर अवश्य करबै आ एही प्रकार से अपन भाषा मैथिली में विविध प्रकार के मिथिला के जानकारी, शुभ समाचार या मैथिली में हास्य व्यंग्य या मिथिला के तीर्थ दर्शन के वीडियो लऽ कऽ सेहो अबैत रहै छी। आ संभव हैत तऽ ई यात्रा के जे ट्रेन आयत तऽ ओकरो वीडियो देखायब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।